हेलो नमस्कार प्रणाम सब गोटे के गोर छू के गोर लागै छी। तऽ देखियौ हमसब सिमरिया पहुँच गेलहुँ हँ, साथमे ढोरबा जी सेहो हैत आओर साथमे हमर जीजाजी सेहो हैत आओर साथमे जते फैमिली है सब, साथमे भैया जी सेहो छथि, बड़का भैया, जीजाजी आओर ढोरबा जी आओर हम आओर बाँकी फैमिलीके लोक सब आगे ऑटोमे बैठके निकलल हन बच्चा सब है ना, किएकि दूर छै तऽ बच्चा चलि नहि पेतै तऽ ऑटो लऽ के निकलि गेलखिन हन। तऽ देखै छियै हमसब पहुँच गेलहुँ हन सिमरियामे, अब जा रहे हैं गंगा स्नान के लिए और गंगा स्नान बारी बारी करब सेहो हम दिखायब। ढोरबा जी गंगा स्नान करता, हमहूँ करब और साथमे भैया जते हमर घरके फैमिली है सब गोटे एलखिन हन गंगा स्नान के लिए। जा रहलियै हन रास्तामे, देखै छियै इएह सिमरिया और हमसब चलि एलहुँ यऽ। भैया आगे आगे, ढोरबा भैया आगे आगे और जीजाजी सेहो है सब गोटे और फैमिलीके लोक सब अहाँके दिखेतहुँ सब आगे निकलि गेल हन। तब हमहूँ जा रहली हन आगे पैदले, कियाकि अब ऑटो से और पैदल चले में बाते कुछ और थे। सुबह के समय थे, वैसे सुबह के समय में पैदल चले में मन लागे छै है ना। तऽ देखियौ दर्शक बंधु कते सुंदर लागि रहल हन सिमरिया धाम के रास्ता। हमसब पैदल जा रहली हन, बहुत मजा आबि रहल हन। आगे बढ़ल रहब हमर चैनल पे। इम्हर देखै छियै जे व्यक्ति अगर घर से डब्बा डुब्बी नहि लाबै है तऽ एतऽ पर डब्बा भेटै छै है ना, 30 रुपया से लऽ के 100 रुपया तकके जेहन लाउ ओहन भेटत। डब्बा लऽ लेलहुँ यऽ तऽ जाइ छी आब हमसब रास्तामे छी, पहुँचके देखायब सब गोटे से अहाँके बात करबायब, जते भी घरके फैमिली लोक छै सबके दिखायब, गंगा स्नान करब। मिलै छी किछु देरके बाद। प्रणाम। यहाँ पे दतमन ले रहल हैं भैया, साथमे हम छी। रहल हन देखै छियै सुबह सुबहके कुदरती चीज मुँहमे अपन सारा जा ई पाइप वाला दतमन है तऽ हुक्का वाला दतमन करते जाइ छी। हाँ जोड़ा भैया अहाँ लिअ ना मुँहमे। रंगोली जी के मूर्ति यहाँ पर कितने बड़का है देखिए। हाँ खुल के चलो, कोई दिक्कत नहीं है, घूमे चलो चलो। आ देखियो बजरंग बली जी के मूर्ति यहाँ पर बन रहा है, कितने सुंदर। देखियो अभी तैयार नहीं भेल हन, मगर बहुत और नीक लगते। देखै छियै बहुत सुंदर, कतेक सुंदर, कते नीक लागि रहल है। रंग बिरंग के फूल सिमरिया धाम में और बाटे लोग सब जा रहल हन, हमहूँ सब जा रहल। तऽ देखियौ हम सब गोटे जा रहलियै हन, फेर रास्तामे छी, दतमन करि रहलियै हन, साथमे ढोरा भैया। देखै छियै चलैत चलैत कहै कि हालत खराब भऽ गेल छै। तऽ हमसब रास्तामे छी, अखन जा रहलियै हन बस सिमरियाके लिए स्नान करैके लिए। सुबह सुबहके वक्त छै, आब कते नीक लागि रहल हन। तऽ बनल रहब हमर चैनल पे, एनाहिते अहाँके नीक नीक चीज दिखाबे। देखियौ कते सुन्दर कॉस्मेटिकके सामान यहाँ पर भेटै छै, रंग बिरंगके चीज, लहठी लिअ, चूड़ी लिअ, हर तरहके चीज यहाँ पर भेटै छै। तऽ रास्तामे बहुत चीज नीक लागै है देखैमे, घूमैमे बहुत बढ़िया लागि रहल है। देखियौ कते सुन्दर नक्काशी बनल छै, रामायणमे दिखायल गेल छलै कि सेतु बांध केना बनाबै छै हनुमान जीके सेना सब। देखियौ कते सुन्दर लागि रहल है, कते बढ़िया, वाह बहुत अच्छा लागि रहल हन। यहाँ पेंटिंग बहुत बढ़िया है, बहुत सुन्दर नीक लागि रहल हन देखैमे। आगे दिखाबै छै तऽ आगे और देखियौ कते सुन्दर ऋषि मुनि यहाँ पे और बैठल छथिन। देखै छियै मिथिला पेंटिंग सेहो दीवार सब पर बनल है एम्हर, कतेक सुन्दर लागि रहल है, बड़ी सुन्दर, बहुत बढ़िया, बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत सुन्दर, बड़ नीक लागि रहल हन। सब गोटे जा रहलियै हन बस गंगा स्नान करैके लिए। देखियौ सामनेमे कते सुन्दर बाजार लागल छै, कते नीक लागै छै सिमरिया धाम, बहुत बढ़िया लागै छै। सब गोटे से बढ़िया, बहुत नीक, बहुत अच्छा। बस एनाही हमरा सबके ब्लॉगिंग देखियौ, बढ़िआँसँ बढ़िआँ ब्लॉगिंग अहाँ सबके दिखाबै छी। आओर नीक लागत तऽ बतायब अहाँ सब, एना दुआ करब। मिलै छी अगला किछु देरके बाद। छियै, बड़ी सुन्दर लागि रहल है यहाँ पे। और कौआ है, देखै छियै तरह तरहके सुन्दर सुन्दर दुकान सब यहाँ पर सिमरियामे। तब केहन लागि रहल हन दर्शक बंधु सेहो बताउ। आ देखियौ कते सुन्दर दुकान सब है, प्रसाद यहाँ सब बिकाइ छै। ढोराइ जी साथमे चलि रहल हन, बहुत नीक लागै है एनाहिते। बस नीक लागे तऽ अहाँ सब लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। पुदीना पुदीनीके दुकान कते सुन्दर लागि रहलै हन ने, रंगीन रंगीन छी, बहुत बढ़िया, बहुत सुन्दर देखै छियै। आओर सब कहियौ, तीनू गोटे पैदल चलि रहलियै हन, बहुत बढ़िया, बहुत सुन्दर लागि रहल हन, बहुत नीक। घाटके पास पहुँच गेली, देखियौ अब नीचा जायब हमसब स्नान करैके लिए। देखियौ कते सुन्दर, कते बढ़िया लागि रहल हन। आहा, तऽ सीढ़ी से नीचा हमसब उतरि रहलहुँ यऽ। देखियौ छै पीछे कते श्रद्धालु हमरा सबके पीछे है सब गोटे, और बाकी लोग सब हमर आगे निकलल रहन स्नान करैत हैत। हमहूँ सब जाके आब ओतऽ पर रुकब। साथमे भैयाजी सेहो चलि एलखिन, हमर बहनो छथिन, जीजाजी। कते सुन्दर भव्य दर्शन, देखियौ कते सुन्दर गंगा मैया के दर्शन हो रहल है यहाँ से, कतेक नीक लागि रहल हन, बहुत सुन्दर, अद्भुत, हमर दिल खुश भऽ गेल। तऽ आउ दिखाबै छी, नीचे जा रहल हन और नीचे हमसब स्नान ध्यान करब नीचा। देखियौ कते सुन्दर, कते बढ़िया लागि रहल हन। साथमे भोला जी बुला रहलियन हन, कोशिश कर रहलियन वीडियो में कोशिश करके। बहुत सुन्दर, बहुत बढ़िया। कहियौ अहाँ सब केहन लागल सिमरिया? सब गोटे पहुँच गेल हन एतऽ। तऽ कतेक बढ़िया, कते सुन्दर लागि रहल हन। देखियौ पीछे आ बस सब गोटे यहाँ पे रुकले हन, कपड़ा उपड़ा चेंज कऽ के आ सब गोटे जेतै स्नान ध्यान करे के लिए। तब हमहूँ किछु देरके बाद हम आ ड्राइवर दुनू गोटे जायब डुबकी लगाबै लए। पीछे देखियौ ट्रेनके बैकग्राउंड, कते बढ़िया ट्रेन चलि रहलै हन, आबि रहलै हन, जा रहलै, कते सुन्दर लागि रहलै हन, बहुत बढ़िया, बहुत सुन्दर। देखै छियै तोरा हरेक 2 मिनटमे ट्रेन अबै है जाइ है, अबै है जाइ है, बहुत सुन्दर, बहुत बढ़िया लागि रहलै हन। तब आओर कहियौ अपने सब केहन लागल ई वीडियो। आओर पीछे गंगा मैया सेहो कते सुन्दर लागि रहलखिन हन, देखै छियै कते सुन्दर। देखियो ढोरबा भैया गंगा स्नान करे के लिए आबि गेल हन, जा रहल हन सब गंगा स्नान के लिए। मम्मी के स्नान कराबे लऽ एलखिन हन भाईजी। और देखियो ढोरबा भैया डुब्बी काटि रहलखिन हन गंगा जी में। जय गंगा मैया, जय जय गंगा मैया, जय गंगा मैया, जय गंगा मैया। देखै छियै आ साथमे हमहूँ डुब्बी काटलियै भैया। चलिए, हाँ जय गंगा मैया, जय गंगा मैया। बस सब डुब्बी काटि लेलहुँ हँ, भैया नहा रहलै हँ, कते सुन्दर देखै छियै, भव्य, बढ़िया, सुन्दर, एकदम बहुत बढ़िया नजारा। मन गदगद भऽ गेल, धन धन भऽ गेली हम। जय माँ गंगा। के पात नहि है। चलू, स्नान कऽ लेलहुँ ये, चलै छी। आहा आहा, मन धन्य भऽ गेल, गदगद भऽ गेल मन। गदगद भऽ गेल। साथ हमर बहिनो है तऽ खड़ा हँसि रहल हन। तऽ हेलो, नमस्कार, प्रणाम सब गोटे के, हर हर महादेव, जय माता दी। के देखियौ, हम सब सिमरिया नहा लेलहुँ यऽ आ सब गोटे आब घर जा रहलियै। देखै छी हमर भाय छोटका रविंदर कुमार, साथमे ढोलवा भैया, मेहमान जी और बहिन सब, हमर भौजाई और बाबू, सब गोटे या पूरा फैमिली, बच्चा सब, भगना भगिनी जते है, भतीजा सब गोटे आयल हन। और हम सब जा रहलियै हन घर के लिए, गाड़ी पकड़े के लिए। तऽ देखियौ, ढोलवा भैया सेहो इधर और आइए आइए सब गोटे है। हाँ, सब गोटे जा रहलियै हन घर के तरफ। आब हमसब बढ़िया तरीका से स्नान केलहुँ गंगा जी में और साथ में जल लऽ लेलहुँ हिया। बस, आब हमसब निकलि रहलियै हन घर के लिए, है ना? ट्रेन यऽ, हमरा सबके ट्रेन पकड़ि कऽ निकलब। दर्शक बंधु, बस प्यार दुलार हमरा सबके हर वीडियोमे बनाबै छियै, तऽ इहो वीडियोमे प्यार दुलार देबै, आशीर्वाद आशीर्वाद बरसेबै। बस, हेलो भैया, कुछ कहबै? ऊपर में नका पर नका दो। कहियौ किछो। हाँ, अब हमरा सबके स्नान ध्यान भऽ गेल, दर्शन भऽ गेल। अब हमसब जा रहलियै हन घरके तरफ। तऽ केहन लागल हमरा सबके ई ब्लॉग सिमरिया घाटके, तऽ बतायब कमेंटके माध्यमसँ। आ नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर करब। मिलै छी फिर। जय मिथिला, जय मैथिली, जय गंगा मैया।